बाप रे, कते महकै छै। आब ठीक भेलै। मर्दबा जे भात बना कऽ खैतै एहिमे ने तब पता चलतै। भैया एहि मनसाके कहै छियै जे एगो शौचालय बनबै लए, से नहि बनबै छै। हम कतऽ जायब? हम तऽ लगै छै रौदा उगि गेलै, सब मनसा सब आब हेतै रोड पर, लेकिन हम की करी? एक काम करै छी जे एहि तरमे कऽ दै छै, झाँपि देबै। लेकिन नहि नहि, फेर हमरे देखऽ पड़त। रे बचल खसुआ, तू जा रे। तू की बात है ने, तू नहीं शौचालय बनेबे तऽ एना करै छौ जे तोरा मुँहेमे झड़ा फिर दै छौ अपने। तोरा जे लगतौ गराइन तब तब जाकऽ जल्दी बनेबे। रुक। माय गे माय, आब हमर पेट हटल। एना करै छी, हम सुति जाइ छी। आगे बाप रे, ए गाय मौकी गाय के हमरा मुंह पर के हक लगाई गे, के हक लगा हमरा मुंह पर? हम की जाने गेलियै के हक देलक। तोरा नहीं पता तो? नहीं। बाप रे बाप, ए रे बाप रे, से साड़ी में लागि गेल हम गई। रे बाप, अरे गई गई, हमरा मुंह पर के हक लगा? बदर खसुआ, अपने ने खाए के ठेकान छै। हमरा बुझाइ पड़े कि जहाँ के नीचा से जे छै ने से नहि बाथरूम होइया, कबज भऽ गेल से ले। गई तो ही हक लगा। से अहाँके गई तो ही हक लगा। गई गई गई, तो लाज ले जाओ, गई लाज ले जाओ। से लागि गेल, लागि गेल, लागि गेल। सुनू। के हक लगा? हमरा जोर से लागल छलै ने तऽ हमरे हगा गेलै। अखन हम पानि छुओ नहि केलियै। हम आबै छी पानि छुआ कऽ तऽ बतायब। गे पैखाना तोरा नहीं बैठलो गे, नीचा में तू एक गति गे, सा के मुंह पर हक लगा। तेहन बात नहि, तू बनबै छी तऽ हम की करी? तऽ मुँहे पर रखली। आब थारी में है का तोरा खुएबो? आइ तऽ हम लइए के टोला पर जाकर। अरे ए भौजी। की भेल यौ बौआ? की भेल बौआ? तऽ की भैया कहू? फोन उन करे है? कहाँ करै छै फोन उन? किया कुछो नहि करत? केलखिन किया हँ। करत? डर से नहीं करे है, मालूम है? की भेलै से? हमरा से 3000 रुपया लेलक, कहलक कलुआ पैसा दे, हम जाइ छियो बाहर से पठा देब। अच्छा। हाँ, अब बाहर में कते है, मोबाइलो स्विच ऑफ रखने है आ कमाए है कि की करा से नहीं पता। हमरा बुझाल आयल होत, चाहे फोन उन करैत होत। यौ फोनो नहि करै छथिन, माने जकरा तऽ संगे देखियौ। गेल छै तकरो सबके जे फोन आबै छै। घर वाला तऽ अहें के छल। सुनू ने। हमरा पैसा अहाँ देबै। अरे हुनका ओकरा कनिया सबके पूछै छियै जे अहाँके फोन आबै है तऽ ओ सब कहै छै अबै है फोन। आबू कतऽ गेलखिन नहि गेलखिन कोनो थाहे पता नहि छै। हैं। तऽ हम तऽ पैसा दिया नहि बुझने छियै, हमरा हाथमे पैसा नहि है, हम कतऽ तऽ से नहि अहाँके बुझने पैसा छै तऽ घर वाला अहें के छल, पैसा तऽ दै अरे, पड़त अहें के। सुनू, घर वाला हमर छलै हाँ। ओ अलग बात छै, लेकिन जाहि दिन हमर घर वाला आयत ने ताहि दिन हमरा घर वाला से पैसा मांगब। हम नहि जानै छी अहाँके पैसा हमरा देने छियै, हमरा देने रही। ए, हाथ ओरला से नहि चलत। बुझलियै जे हम बौआ हमरा अभी नहि है, हम कनी दिन के बाद देब, कि 1000 लेने छी तऽ हम 1000 अथी 500 लऽ कऽ देब, ओ बात अलग छै, लेकिन हमरा तऽ नहि अहाँ देने छियै। से सही तऽ ई बात बाजू, सही से है, कहू। अहाँके हम नहि देली। हम आँय? तऽ पैसा दऽ के फँसि गेली। अब पैसा ऊपर केना होत, कत मरि गेल कि की भेल, हमरा समझ में नहीं देखियौ आबै। मरे के बाद केहन तऽ की कहै छै, कहू, मरि आँय? जेतै तऽ टिकली सिन्दूर तऽ हुनके पर हम करै हाँ, छियै ने, करैत बात रहू कैला ने। बाजै छी से नहीं कहू हमर पहिले। पैसा देते है ने, शराब दे। सएह ने, शराब देब, शराब एहन नहि दिअ। नहि अहाँ नहि दिअ। देतियै लऽ कऽ, बुझलियै, ओहन आदमी छै। हमरा तऽ लगे हमर आँय? पैसा द्वारा अहाँके मोबाइल, अहाँके घर वाला मोबाइल स्विच ऑफ केने जखन है। जखन अहाँ पैसा देलियै तखन कनिको जे हमरा से पूछि लेतियै जे हँ भौजी हम पैसा लऽ कऽ हमरा दै की छियै, पता कि अहाँके से नहीं कहू कहने पहिले। हमरा तऽ बुझायल अहें कहने होबे कि कलुआ से लऽ लिअ तऽ लेने होत। हम केना कहलियै? बताउ, अहाँ से कहू एकर हाथ पहिले। ओढ़ै छियै, हमरा मालूमे बुझलो नहि। नहि छलै, हाथ की ओढ़ै छियै से जहिया पहिले आयल कहू। तहिया हम देखियौ ने ड्रामा करै छै अहाँ घर पर। ड्रामा करै छी, पूछब। बाप रे बाप। की भेला काका हौ, गरमायल लगै छ? गरमायल की लागब रे, गरमायलो से बेसी छी। की? हाँ, लगैया कि जेना लोक कहै नहि छलै, पढ़ै छलै तऽ ज्वालामुखी कहै छै लोक। हाँ, हाँ। हाँ, आगिके बमंडर आ ओहिमे जे गर्मी, तहूसँ बेसी गर्मी अछि हमरा। हाँ। की भेला जे? की भेलै, आब की कहियौ रे बौआ, कहितो लाज होइए। गाम में कतौ बजबही नहीं ना। नहीं हम केला बजबे तोरा ओहन लगै छै। हमरे शपथ खा। तोहर क्रिया कहै छै। बाजऽ वाला तू बात। ने मरि जा, तोरा कोढ़ी ने फूटि जा, तोरा लखवा ने धल, हम केला कहबियो? आब हमरा विश्वास भऽ गेल। तोरा हम एहन ओहन में से अरे लगै बौआ, छी यार। एकटा बात हमरा कहत की? तोरो घर में तऽ पैखाना नहीं बनल छलो हँ। हाँ से तऽ नहीं बनल, अखनो नहीं बनल है। नहीं बनल छै। नहीं। तऽ तोरा मुँह में तोरा कनिया कए बेर हगल को? बट, बट, ई की बजै छह? हमर कनिया मुँह में हगते बाड़ी झाड़ी में जाए हो गया, नहीं होते तऽ खेती पथारी दिसन चलि जाए। खराब लगलौ ना। आ जदि मान के चलही कि तोहर कनिया तोरा मुँह में झाड़ा फिर फेर देखा, फेर ई बात के तू केला दोहराबै छह? नहीं, एकटा बात कहै छियौ। तू बात पूछै छह? अगर मान के चलही तोरा मुँह में यदि तोहर कनिया हगि दौ की करबही तू? मने ओकरा की करबही अगर हगि दौ तऽ? की करबै ओकरा? सबसे पहिले तऽ टांग हाथ तोड़ि देबै। तोड़ि देबही ना? हाँ तोड़ि देबै। तऽ हम अपनो कनिया के तोड़ि दियै? तोड़ि दह ना। वाह, अच्छा आब पता चलि गेलै। एहि के मतलब तोहर कनिया तोरा मुँह पर हगि देलका। नहीं पूछबो। बाप रे बाप, छी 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 छी। कहै छला सब दिन से पैखाना बना दिया, पैखाना बना दिया, नहीं तऽ कहियो हम मुँह में हगि देब। हाँ। जोगार में लागल छलियै, कतौ से पाइ कौड़ी हेतै तऽ छोट मोट की बनेबै, बनेबै तऽ बड़के बना देबै। हाँ, हाँ। अरे 7 पुस्त तक चलैत रहै। सेफ्टी। हाँ, सेफ्टी जकरा कहै हाँ, छी हाँ। से अही अथी में जे छै से दिन बीतल जाइ छलै। रातिमे की केलको रे बौआ, की कहियौ, नहीं कहऽ वाला बुझि नहि गेलै, बुझि गेलै, मुँह में हगि देलका। हगिए टा नहि देलकौ। तऽ? हमरा तऽ बुझिते छै रातिमे सुतै छै मुँह खोलि के। वाह, कते खा लेलियौ बुझलियै। बाप रे बाप। रे बौआ, हौ। कहऽ वाला बात नहि छै। तोरा तऽ कते दिन से कहै छलै कि बना ला शौचालय, तऽ नहि बनेल हँ, तब ओकर परिणाम भोगला हँ ने? भोगदा भोगला हँ ने? की बुढ़वा करबै बौआ? बुढ़वा बुढ़ारी में मुँह पर हगाबै छै तऽ नीक लगै है? आँय? नहि, नीक तऽ हम नीक कतौ लागत? हे देखी देखी, अखनो तक जे छै से पूरा लागल। बाप रे बाप, छी छी महकै जाइ हा छी पोखरि दिस। हाय, जा जा जा। सुन न, की करिए अब तऽ चाहै छै जे नहि यदि मंगा देब हाँ। तऽ दोसरो चीज में न हेक दिया। आ नहीं हुआ तऽ कोनो बर्तन उर्तन के दह, तौला घेरा सब दह में हेक के फेंक देता, नहीं शौचालय बनवा नहीं, जल्दी। सुन न, शौचालय वाला कतऽ की केना बनबै छै? रिंग वाला बना दह न हौ। रिंग वाला? हाँ, 12-14 हजार में रिंग वाला बन जेतै। बनि जेतै? हाँ हाँ। तऽ एकटा काज कर न बौआ, हमरा जे छै से 20,000 रुपैआ दे न। नहीं, हम कतऽ से दिया? अरे, अपने काम अरे, काम काज करै छी, हे तोरा से बेसी हमरा अपेक्षा भाव ककरा से? जे ब्याज लेबे हमरा देबो। पास नहीं है हाँ, रुपैआ। कम से कम हमरा गुँ खाए से फुर्सत भेट। नहीं नहीं, हमरा पास रुपया पैसा नहीं है। तोरा अपने लेल बनबे के तऽ बना ला, आ तऽ मुँह में हगा बताई, मुँह पर हगल खाना कल दे पर हग देता ए, चूल्ही में। केहन अपेक्षित छै रे हैं? लेकिन बुआ हे कतौ कहिया ही ले रे कहीं ककरो। बाप रे बाप, सुनी तऽ केना तऽ मन करे। ये लाली भौजी, की कहू ये, कहब तऽ अहाँके गुस्सो आयत, हँसियो लगत। यहाँ हमर किछु चोरा लेले छी जे। चोरा नहीं, हँसिए वाला बात है। की भेलै? ए उ नहीं है घंटी काका? हाँ। ए ललमुनिया काकी। हाँ हाँ। घंटी काका के मुँहे पर हेक देलकै ये आइ भोर में। आगे घंटी काका हाक देलखिन ना? ए घंटी काका के मुँह पर हेक देलकै काकी। उ बुढ़िया हाक देलकै ये? हाँ। आ बाप रे, पूरा गांव सोरा के नहीं पता। हम की जाने के लिए, गांव घर में कोनो बात होइ छै तऽ सुनते सुनते सुनै छै ने एक लोग। बात बताओ, कतबो कुछ लगते जोर से वएह ना। तो मुँह पर केना हगेते? ओतबे जोर से लागल छलैया तऽ एते राख कतौ धऽ लेतियै, झाड़ा फिर लेतियै आ उठा के फेंकैतियै। की ई रो मानै छी बौआ, रोकऽ वाला चीज नहि छै की। हाँ, भऽ जाए। हाँ? लेकिन एहन झाड़ा पैखाना कि सएह के मुँह में हेक देतै। बताओ, गाड़ी दै छलै औरत सब कि सएह के मुँह में हेक देबे, सुनने होबे। गारि आ तऽ दैतो सब होबे। झूठे होइ। आ ई हकीकत भऽ गेलै ना। गारि आ क्रिया कोनो सच भेलैया? सब झूठे होइ छै। इएह कहली, लेकिन ककरो कहबै नहि, बुझलियै? देखियौ, हम कियाकि किया बेइज्जती ककरो वाला बात, ओना कहबै, कहतै कि लेकिन ई कलुआ बात सब- छिपल नहि रहै छै बौआ। आँय? एहन एहन बात छिपल नहि रहै छै। बुढ़िया के लाज नहि भेलै जे सएह के मुँह में लाज हेक नहि। देलकै? हमरा पता चलल हन कि ओकरा बाथरूम नहि बना दे, कते दिन से काका से झगड़ा करे उ काकी कि हमरा बाथरूम बना, बाथरूम बना। ईर्खा से हाइक देने होतै इएह बौआ। बाते होतै। ईर्खा से हाइक देने आना। होतै, शौचालय नहि बनत बिना तऽ जान की? बुझ के कोई एना करतै? जाने बुझ के केने होतै। जाब नहि कहबै हम ककरो, हम किया कहबै ककरो की। हाँ, सएह कहि देली, बुझलियै? गहूम काटै छलै, सबे सब चलि एलै। खेत में की भेलै? ये चाची, की हुआ ये? एगो बात सुनलियै हँ? की कहू ना? घंटी काका के दूध नहीं है? हाँ, झुलनी। से ओकरा मुँह में हेक देलकै। के माँ गे माँ? अयो, मुँह में केना झाड़ा फेंक मुँह दिया? खोल के बुढ़वा चले सुता। आ, एहि पर चढ़ि गेलै मुंह पर हेग देलकै। हौ भगवान, हौ भगवान, यौ सही बात छै कि झूठ? सही, एकदम सही बात। के बुढ़वा माँ, मुंह के लटके माँ। छलै, हमरा रास्ता में भेटलै तऽ कहलियै की भेल एना एना बात, तऽ हमरा मुंह पर मौगी हेग देलक। मुंह में हेग देलकै? हाँ हाँ। हे माँ गे, आइयो धिया पुता लग काज करते तऽ लोग आइ सियान मौगी भऽ उहे ना, बूढ़ बूढ़ पुरान भऽ भऽ के बुढ़वा के मुंह पर हकै है। शौचालय में बतैयौ। जेतै झाड़ा फिरला से नहि भेलै हन। आ देखियौ बाड़ी तऽ। झाड़ी लोक के लागल रहै तऽ बाड़ी झाड़ी में नहि जाइ, खेती जेतै पथारी में ने, नहि जाइ। तऽ आँय? कतौ चलि जेतै अपन। आ से बुझियौ केहन भऽ गेलै। अरे कनि पेट तेट खराब छलै, बेसी कसि कऽ लागल छलै तऽ अंगना मे झाड़ा फिर लेतै तऽ ओकरा मुँह मे कैला झाड़ा फिरलकै से कहू ने बुढ़बा बुझियौ के। एना जे फिर लके तऽ गाँव घर के लोक सब की कहतै? आ सब मौगी सीख जेतै जे सब अपना पर सैं के मुँह पर हगे लगतै। ई बात अहाँ ठीके कहै आँय? छियै, नीक बात लोक नहि सीखै नहि छै गाँव सीखै। घर मे, खराब बात लोक सीख लै छै। एहि लए दू आदमी जाकऽ ओकरा समझैयौ बुझैयौ कहियौ। हम कहती बुझलियै? हम तऽ कहबे केलियै जे शौचालय बना ला, नहि बनेबा तऽ आइ मुँह में हगल, काल्हि हरिया में हगता, परसू चूल्ही में हगता, कोनो ओएह खाना ने। पीना में हेग देता। आ खाइत कहियो रहिहे तू। आ कहियो हेगिया के देतै खाय ला तऽ हाँ, खेतै भरि खेतै मन। भरि मन। जेहन चाल छै तेहन होइ छै अहाँके बुढ़बा के। भेटत ने बुढ़बा? हाँ। एक बेर कहबै बुढ़बा के। हम तऽ कहबै धूर छिया करबै। हाँ। बुझलियै? हाँ। कहबै आ देख कथी के खूब हंसब, खूब मजा करब। आ बुढ़िया बुढ़िया भेटत तऽ बुढ़ियो के कहबै, यौ बौआ, हँसी लगैया जे ई काम, आ हँसी लगैया ई गाँव घर के रीति रिवाज केहन खराब भेल जाइ छै। उएह जाइ छै। ठीक ठीक। जे छै से नहि अथी लगैते, नहि नहि बनैते शौचालय तऽ अहिना जे छै से हम करतै। की काकी, गोर लगै छियै। हाँ हाँ, नीके। केना केना नहि भेलै हमरा अङ्गना? कहली जाइ छलियै तऽ कनि भेंट मुलाकात कऽ लै छी काकी। ओ बैठू ने, बैठू ने। की? कोनो बात नहि छै, रह देथुन। बैठू। कहलियै ने जे काको छथिन की? आँय? नहि, ओनी कतहु गेल हेतै खेत आर तरफ। हम तऽ ककरो अंगना घर ओना जाइ नहि छी। आ हम कहाँ जाइ छी? हमरा तऽ आओर देखै छियै एगो कोनो दोकान जे हमरा किछु कहैया तऽ पेट मे राख लै छी। हाँ लेकिन तऽ उएह नीके करै छी। हमरा देखै छियै कनिया, एगो नमको जे कम होइ छै से दोकानो दौरी सबटा हमर घरे वाला आनै छै। लेकिन हिनकर बात छै तऽ हिनका तऽ कहऽ पड़तै ने। हमर बात? ताहि लेल कहलियै देख देखत हिनका से हमरा कोन बात? हिनका से हमरा जे छै से कि ज्यादा हेम चेम छै, उन तऽ बुझले छै ने हिनका। हाँ की। हाँ हाँ। कहलियै ने किया तऽ अहाँके नैहरा हमरो नैहरा एके गाँव के हेर फेर में छै ने। कहलियै ने गाँव में बहुते हल्ला भेल छै। कथी? जे हिनका के कतौ भागि गेलै हन? ना, हिनका काका के मुंह में हकि देलखिन की दुनी आ कनिया, केहन बात अहाँ अयलहुँ हमरा कहै लए? आँय, दोसर अहाँके काम सच्चे हम बुझ गेली, बुझ जाइ छी, छोड़ा होतै अहाँके कोने। काम धंधा नहि- बुझली बुझली। जहने आदमी मौनी बिलाई बनि जाइ छै तऽ बुझ लेलक आदमी कि ओकर गलती छै। कोनो कोनो बात नहि, हिनकर सएह छै, मुँह में हकतुन, कान में हकतुन, नाक में हकतुन, कोनो आब बात अहीं नहि छै। कहियौ कनिया, लेकिन ई बात अहाँ कतहु नहि बजबै। जे हँ। सुनलहुँ से अहाँ पेटे मे राखि लेब। हम ओहन नहि छी, नहि कहै छी हम कहलहुँ ककरो कि- कहऽ वाला छियै। आब अहीं बुझियौ, केकरा घरमे नहि शौचालय छै आ हमर मनसा नहि बनायत। जखनी जे गाछ वृक्ष जाइ छी ने तऽ जखनी बैठम तऽ तखनी पाछूसँ कोनो मनसा सब हुलुक बुलुक करैत रहै छै, तऽ बुझियौ जे सहीसँ हम बाथरूमो नहि करै छियै, ओना एलो पेटमे गैस बनैत रहै तऽ छै। बात से हिनका काके कहितथिन कि हमरा शौचालय ई से धो टैंक बना मुड़ी मचला दिअ। नहि समझलकै तब ने मुँह पर तऽ नहि हगलियै। समझै छथिन तऽ हिनका जोर से जे झड़ा लगै छनि तऽ हिन राख पर हगली तऽ घर अंगना मे कतौ कात करत मे हगली तऽ मर्द मानुस के मुंह में हगनाइ लेकिन ठीक हो जाइ छै। ई सब अहाँके दोसर काम नहि, ई सब नहि हैत जे छै से अहाँके तऽ बड़ काम यऽ, साय के मुंह में हगने फिरै छी तऽ बड़ नीक काज करै ए छी। अहाँके कहै छी। पैखाना या घर में तऽ तें बुझै छै, नहि रहिता आ तऽ नहिये रहिती तऽ की ससुर के मुंह में हगि दितियै, साय के मुंह में हगि दितियै? हाँ। आ बूढ़ भऽ गेली, नाक लागलै या ये साय के मुंह में सब हगै छी। हमरा सब करम अहाँ कहिने छियै, कहै छियै कि चलू ना अथी करै लए, बड़का सब सब सबके करम बोलै छै। कयने छी, शौचालय नहि रहतै अंगना अहाँ ने घर में हगि रे छै तऽ आ मोटरी बना के जे छै से नहि रखै कहब। छलियै पलंग नहि तर में। कहै छी। आ बड़का बात चमचिकनी भऽ कऽ एलहुँ बोलै लए। घर गुमा छी लेतर भेल है ने, जइयौ ने कह के मुँह उठा कहतै? के चलबै जे ना, कहतै अहाँ चलि तकरा सकै हम छी। मुँह कान में सब में आ छेड़ ना- देबै आ ना जाकऽ। बुढ़बा हँ, साँझ के मुँह में छेड़ली तऽ छोड़ देलक। हाँ। साँझ रहे तऽ आ दोसर के जब ई मुँह पर छेड़ा तऽ बाँस धकेल बाँस देतै तौला कर हम देखत मौगी के गेदाइ गेदाइ सौंसे भऽ गेलै। लेकिन भऽ गेलै तऽ भऽ गेलै, लेकिन अपना घर अङ्गनामे हम नहि जेबै खेत पथारमे कतहु झड़ा फिरै लए। आब तऽ हम आओर जे छै से जतऽ ततऽ तौला कढ़ाइमे सबमे हगि देबै। काका, बड़ा चादर उदर ओढ़ के जाइ छ, जार लगे है? नहि, जार कथी लागत। आब मन ठंडायल होता ने? मोहन। कथी के रहो? हो, हमरा कहत न हंसी लगे है, बुझल है? काकी केना मुंह पर हेक देलका है? आ बुझबा कलबा बुझलै केना ने, इएह तऽ खबर लैत रहै छियै सौंसे। के कहलको रे? हे, ई बात के कहलको? झूठ फूस सबके मालूम है, हमरा के कहलकै एहन ई पूछो ने कि ककरा नहीं मालूम है। हाँ अहो, तो शौचालय किया ने बना दे छक जे एहन काम करे है आ ओहने घर हगनी काकी। बाप रे बाप, हम के कहलको तोरा? छोड़ा ना के कहलकै हमरा हाँ हमरा मंगला कहलकै आओर किछो की भेला मंगला कहलका हाँ अरे सर तू ही कहला छल ना मंगला के आ कहछ के कहलकै ठीक है तोरा मंगला कहलका हाँ हो तऽ की चाहे छ ओ झगड़ा कर भाग ओकरा से झगड़ा करेगा तऽ घरवाली से करहगा जे मुंह पर हगे ह कहियो हंडी में हेक देता कहियो कुछ कत्तो हेक देता पता करत रहिया अपन हारल बहु के मारल ककरा की कहबे बाउरो ई बात नहीं कतौ कहिए तोरा गोर लगे छै बाबू ए, ए, पकड़ै छी काका हमरा गोर केला लग छै ककरो हम नहि कहबै बुझल हँ वएह बात हमरा मंगला कहलकै तऽ हम कहलियै हम ककरो नहि कहब तू भेटल तऽ तोरा तऽ कहनाइ जरूरी छलै तोरे घरके बात है हाँ ठीक छै बाबू जा जा जो जो हाँ नहि देखै छियै खेत पर जाकऽ की भेलै नहि भेलै से यौ यौ सुनू सुनू पहिले ए अहाँ की सुनू अहाँके तऽ हम खोजते छलहुँ हमरा बुझायल दोसर कोइ है यौ किया घोघ तारि कऽ हम चलै छियै हमरा चिन्है नहि छियै से कहू नहि ने चिन्है में ले गुस्सा में हम छी बुझलियै आब कथी पुछबै भेलै की ये अहाँके? हाँ घर वाला तऽ पता है छल कि पैसा लेने छल हाँ पैसा हमरा देबो केलक हन अच्छा आ एक छिटा गाड़ी देलक हन तऽ गाड़ी एहि दुआरे देने हैत हैं। अहाँ कतेक लोक लगमे बाजलियै हन जे पाइ हमर बेमानी कऽ जा लेलक। तो एहिमे छुपावे वाला कोन बात है? हमर पैसा लेने छलै तऽ हम केकरा लग नहि बजे सुनू पहिले सबके हाँ तबियत खराब भऽ गेल छै ताहि दुआरे हमरो से बात नहि करै छलखिन तऽ अहाँ तऽ मजबूरी नहि बुझलियै तऽ से कहू तबियत पहिले। खराब छल तऽ ओ गुस्सा हमरा पर अहाँ जे- झाड़तै अहाँ जे लेलियै हैं। ताहि दिन बड नीक ताहि दिन हम ककरो नहि कहलियै चुपचाप कहलियै बौआ के नहि भेलै हन तैं हमरा नहि देलकै हन। आ हम जे हमर आदमी लेलक तऽ अहाँ भरि गाम घिना देलियै तऽ घिनेबे किया से कहू ने पहिले। फोन ओ। स्विच ऑफ केने छै लोकेशन से बाहर पता है नहीं अच्छा, चले तऽ अपन काम भऽ जाइ छै कि नहि हाँ। एहिना लोक करै छै आब अहाँ पैसा वाला लोक भऽ गेलहुँ आब बड़का लोक भऽ गेलहुँ हम छोटका बड़का लोक भऽ लोक भऽ गेलहुँ गेल। एहिमे बुझलियै? बड़का छोटका वाला बात नहीं है बड़का छोटका बुझलियै की बात सबके भेलै? बेर मौका लगे लेकिन अच्छा। पैसा लऽ के उल्टे गाड़ियो देना आइ दिन से गाड़ी कहियो देना। देब नहीं पैसा बुझलियै कि नहीं नहि देबै अहाँके पैसा नहि हमरा चाही हाँ, हाँ। बुझलियै? आ एहन बेर पैसा लागत हमरा नहि तऽ चाही। अपने एबै, कनि पैसा दिअ ना, अच्छा, दिअ ना। पैसा दिअ ना, दिअ ना हाँ। करै छै एहि ने लोक सब मांगते पैसा यौ जे भरि गाम हल्ला करते पाइ देलक पाइ देलक अरे बेमानी बा, करै छलियै फेर हल्ला- पैसा हम तऽ अभियो हल्ला करबै कि हमरा अभियो पैसा हल्ला लऽ के दऽ करबै। देलक आ दैयो हाँ। देलक आ तैयो ओते तऽ एनाही करै लाज छै लागत ना जे हमरा गाड़ि देलक गाड़ी वाला से बाते नहि कहू ना, कहबै। गाड़ी वाला गाड़ी वाला बाते नहि हम कहबै, पूरा हाँ। गाम माइक से अनाउंस माइक कऽ कहै से छियै जे करिया डीजे के पैसा मंगाबल। करिकबा के पैसा देलियै हन 10टा गाड़ियो पढ़लियै ए, काका हाँ की हाल खबर कथी रहतै हाल खबर ठीके छै मुँह देखियै ओ ना मुँह तऽ ओहने छै किया किछु पड़ल छै की ना ना आजकल एसनो बुझाइ पुरनका बेसी लगाबऽ लगलन गोर जकाँ लगै छथिन से कहलियै गोर लगै छियै साबुनसँ धोइ छियै ने साबुन से धोइ छी पहिने लोग मजाकमे कहै छलैए लोग कहै छलै घाव बीरो भऽ गेल तऽ मजाक से कहै छलियै पुरान आदमीके गन्दा लगा ने ले ठीक भऽ जेतौ है, लेकिन ई एना तऽ किया हकीकतमे बजै लगबै छथिन एना किया बजै छ एते पाइ कौड़ी छै शौचालय किया नहि बनबा दै छथिन बहके जे मुँह पर हगबबै छथि हँ एहन लोग भेलैए है, के कहलका के कहलका ई बात के आँय, कहलकैए झूठ फूस ककरो जे आगू भर गाँव भेलै चै चै से भेबे कलै तकरा बाद हिनका घरे गेल छलियै ने तऽ मौगी के कहलियै ने हिनका बुढ़िया के तऽ बुढ़ियो सकार लेलकै ने शौचालय नहि बना दै छै कनिया तऽ की करू पाचन क्रिया हमर कहै छी पाचन शक्ति खराब भऽ गेल है छने छने हमरा झड़ा पैखाना लगैया तऽ हम बेरी बेरी गाछी वृक्षी की कहलकै पाचन शक्ति हाँ? ओकरा मारि नहि लगलैया मारि बुझलक ना ओकरा मारि लगतै तऽ सब पाचन शक्ति गे अखनो गू लागले छै हे भगवान थु, डा केहन छ केहन छ हाँ अब की करिए रे भानस नहि कहियाथिन मौगी के करल ओकर गू हीन खैया त हीन ओकर गू खैयाथिन है एना के बजै छ अब हेक देलकै मुंह पर तऽ की करबै ओकरा मारि दियै नहि कहै छै। मुड़ी काटि कऽ हटा दियै गू खा के मरि जइहा त पाइ है। दैया के ल जइहा तू ऊपर हँ गू खा कऽ मरि जाइ छै गू खा के हँ, बाप के गू मर खा जइहा कऽ मरि त जाइ पाइ छै दैया के ऊपर ल जइहा कहलकै जे थपड़ी पीटै छै थपड़ी पीटै छै दोसर के पंचायत करतौ अपने बहू के पंचायत मुंह पर हगबतौ हाँ आइ बहू हगल कौआ काल भेले टोल पर के गाम घर के मौगी के ककरो से मुंह लगेबही त तोरा कान में मुत देतौ तेहन आदमी के कहि देलकै तेहन आदमी के कहि देलकै जे सौंसे गाम में मौगी ढोल पीटतै ई तऽ अपने फूटल ढोल छै हमरा उपराग देलक हँ। आ के के दालि दालि भात तरुआ तते नहि खा लेलियै से आब हमरा लगैए पेट एकदम गड़गड़ाइए रे मनसा टटीबा के कहलियै शौचालय बना दिअ से कतौ नहि बनेलकै भैया के भैया कतऽ बैठम कतऽ बैठम लेकिन एतऽ तऽ सब देख लेतै एक काम करै छी एतऽ हमरा तऽ कतौ जे छै से एने जगहमे हेबे नहि कर एतऽ नहि करबै हाँ एगो बहुत बढ़िया आइडिया अही डेकची पर कऽ दै छियै हरिया बर्तनमे, तभी मनसा भात बना कऽ खैतै तऽ बड़ सुअदगर लगतै। आ तब बनेतै शौचालय। आ आ कते महकै छै। आब ठीक भेलै। मर्दबा जे भात बना कऽ खैतै ने, तब पता चलतै। आ पेट हल्लुक भेल। आ गए ए गए मारे मारे, अरे बाप रे बाप, गए मारे ए मारे मारे। की कहै छियै? ए मारे गे, तू आदत लाचार छै हैं? गई गई गई, आदत लाचार छै गई। की गे, आदत लाचार छै। मर्दबा हम नहि छै, तू छै लाचार। तू जे नहि घर में पैखाना बनेबही तऽ एनाही हम हगबो। ई तऽ जतऽ पूरा बुझल गाम रहै। घृणा कऽ राखि देला गे। पहिने हमरा मुँह मे हगले, आब जे छै से जे भात बनबै छै ओहि हंडी पर। गे गे, की चाहै छ तू? हम इएह चाहै छियै, अगर नहि पैखाना रूम बनेबै ने तऽ अखन भाते वाला मे बनेलियै, आब थरिया मे है कऽ अहाँके खुआ देब, उएह हेतै आब। थरिया मे है कथी? हाँ। हैं, थरिया मे गे गे, थरिया मे है कथी हैं? थरिया मे गे, थरिया मे, थरिया मे, थरिया मे है कथी हैं गे? एते लोक के, एते लोक पैखाने बनेने छै हैं गे? कहिया सुधरबै गे, कहिया सुधरबै? जब पूरा घिनेबे कैले तऽ हम एहन करतू करै छियै जे पूरा दुनिया आओर जे छै से घिनैत छोड़बो ने मनसा तोरा। हम हट, हट, कहलक हट, हट, देबो तोरा, हम देबो गे, बना देबो पैखाना गे। गे राख। तऽ खो खो गो। गे, पैखाना बना, बना देबो गे, बना बना। खो। राख, हाथ जोड़ी, हाथ जोड़ी छी, पैर पकड़ै छी। राख राख राख। कही तऽ तू अपना बाप के क्रिया। बाप के क्रिया कहै छी? माय के क्रिया? माय के क्रिया। तऽ बना देबही ने पैखाना? हाँ, मरला हाथ जीता जते छै सबके क्रिया। हाँ, एहि सप्ताह में बना देबो। बाप रे। वएह हम आबै छी धो कऽ। बाप रे बाप, हम ही हारलो, ई मौगी जीताल। कई बे गई बे, बदनाम घिना गेल सौसे गाँव में। लोग जे छै से आब हमरा बहू के हाँ हगनी मौगी कहैया। सब जतऽ जाइ छी ततऽ लोग दूसैया। आब पैखाना बनाने में अथी अछि, आब पैखाना बनाइए देबै।